खेमा देख सैया संगे हम गई सैया के ढोलकिया देख उठे पुठे मान गई सैया के ढोलकिया देख उठे पुठे मान गई। My God. करकिया के पर ली गए। ओ बाबा। ए, उठ बाबू बाबू सोना जान। My God, टांग में चोट लाग गेलियै। अरे साइकिल के ब्रेक नहीं लगले कि पुराना साइकिल ही ना। उठ जा उठ जा उठ जा। ये टांग टूट गेलै। कथी टांग टूट गेलै? गई my गई। ओ बाबा दादा रे दादा रे, साइकिल के पंचर सटावला हमरा संग 5 रुपया न हवा। तोरा टांग के प्लास्टर कतऽ से करबो हम? ये हाँ अब हम नहीं चल सकब, केना चलू? हम की करिए, हम की करिए, की करिए? जे भेलिए से सार साइकिल के वजह से भेलिए। पहले साइकिल के हमरा तोड़ दे। हट हट सार। ये गई my गई गई दैया, ये साइकिल के केला तोड़ै छी? ये हमरा कुछो नहीं भेल। हा कते चिकन नाची बोली छी देखता। गे छगल भगल वाली, अभी तक कहलिए हमर टांग टूट गेल। बुझ गेलियो साइकिल में मन लगी है। हाँ ये डार्लिंग अगाड़ी बैठ जा, आप नहीं गिरबे। नहीं ये हम आगा में नहीं बैठबे। कैला? यहाँ कोनो ब्रेक मारबे हमर मुंह फूट गेलै तब। ए बुद्धू के समझाबे रे? घर वाला टकराई ना तो मुंह नहीं फूटी है तब प्रेम बड़ी है। एक नंबर के रसीला छियै। ओ एक नंबर के छी, बैठ जा। हाँ बाबू जान बचले। चलो चलो। हाँ आ अगले सीट सैया मोरा आ हैंडल सटल हम गे आ सैया जी पैडलिया मारतौ घंटी टना टन गे। डार्लिंग हम पैडल मारै छी, अहाँ घंटी बजाओ, आप नहीं गिरबी कतौ। होतै। आ अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे अगले सीट सैया मोरा हैंडल सटल हम गे सैया जी पैडलिया मारते घंटी टना टन गे सैया जी पैडलिया मारते घंटी टना टन गे। सखी हे आई तारा बाटीला को बेटी संगा जमाइया ताई बेटी संगा जमाइया ताई भुजाबाई ओला परोर सखी हे आई तारा बाटीला को। गाय दैया गाय मेहमान के ओला परोर बार चिकन लगै है हे कोनो तरुआ नहीं छोड़लियै या गई बारिया झारिया ने तते भ गेलै दुइए गो का एक सुपा तरुआ भ गेलै। आब कही दूध दही घिउ कथी खतै? मेहमान के बाट तकै छै जे हाल दवा रहतै जमे खिया देबै। आ ई बनठवा के पपनी में नहीं सट देबै तही ला बाट तकै छियै। कतऽ गेलै कतऽ नहि यतै तब न कहीं बुढ़वा यतै तऽ आधा आधा फटा नहीं जाए। गमर की बाला गई दैया गई गोर लगै छी my. आई के दिन खराब हो जाए हमर। हटो ना माई गोर लगी छी। केहन अनेरुआ जनमल भ गेलै। अनेरुआ जनमल नहीं माई, फटल हवा जनमल। त साइकिल ने ब्रेक नहीं लगवल होइया डांर पर मारलक गे बेटी। अब केना कही दूसरा आदमी के साइकिल में केला ढुआ खर्च कर रहे। आगे माय जोर से चोट लागि गेलौ। गई तोरे घर वाला हो जे छोड़ देलियै या दोसर जे रहते तो 1 लाख के दवाई करा लीती। 1 लाख हमरा गाँव में चले है। आगे दीदी जे केकरो मोटरसाइकिल से जे हल्का धक्को लागि जाए है तो लोग हॉस्पिटल ने जाकर ने गठिया बातरस के ताकत के तो हड्डी के चीनी रोग सबके इलाज करा ली। हाँ वही छी जे छोड़ देलियै। कहलिए माई हाँ अहूँ के तो बीमारी है। वो बात छोड़ू ना जमाई छी छोड़ देली। बैठू। हाँ बैठ। केना छी मेहमान हालचाल ठीक है ना? हाँ माई एकदम बढ़िया छी, एकदम चकाचक। आगे देखे त हीरो नहीं लोग ही गए। आ बाबू माइस के हालचाल ठीक है? माई कह दै छी हम हमरा बारे में पूछू, अहाँ अपना बेटी के बारे में पूछू, लेकिन हमरा बाप मदर के बारे में नहीं। कैला कि हमरा लागी हमर बाप मदर मर गेलै। नहीं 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 बाबू, बैठू बैठू बैठू, झगड़ा क क आइली। बाप मतार कैला तऽ गरमा जाइ छी। आराम कर दहिना ओहिना कर कुटुम है ओहिना कर ही छोड़ दे। कहले माय हां पंखो नहीं चली हवा मारे गर्मी लगी। कथी कहू मेहमान हे, पंखा में कंडेंसर छलैया बिगड़ि गेल बुझलखिन। हां त हिनके ससुर अलै 17 गो ईंटा गेट का कंडेंसर लगब आ मरकी वाला एगो ईंटा पिछड़ल से पंखा लेने गिरले धबा के दवा। तहिया से डर है नहीं लगबै छियै ओहिना है। माय गई हां गई बापू केना हूँ चली हूँ कि नहीं? गई गई आरो स्प्रिंग जका नीचा कछुआ चाले चली। हां चल जिंदा है ना हम, अच्छा टेंशन भगल के कमाए खिया था हमरा गए। हां कत सटियाइल रहै छै एनिया त कथी केहन भ गेलै बेटी। एहने एहने बेटी के कहै है दीदी जे जीर सन छली जमाइन सन भेली आ ससुरा के ने गिरथैन सन भेली। आगा कहियो मतार याद नहीं आल हुआ जे एको कॉल फोन करबे के माय एहना एहना दिन राति है। हां गए तोरा बड हम याद अबै छी नै। आई गो भरि दिन में कखन तो फोन करै छियौ त खाली बाबू उठबै है, पूछैत रहै छी my कहाँ है त कहैत रहि गेल हो कत कहाँ करऽ लागी। कही त गई केहन है बनठाबा। अच्छा छोड़ कोनो बात नहीं बेटी कथी कहै छै देख के नैन जुड़ा जाइया। सास ननद मानदान करैया। My गई हमर सास ननद हमरा बड मानै हौ, मगर हमर दियादनी गई ओ धोछियाही के जे देखै छी हम नै त मन की कहियौ दूर छोड़ ओकर बात। अच्छा छोड़ दियादनी झगड़ो करै है त लगले मिलानो करै है ना, छोड़ ओकर बात। मिलान हमरा देखतो त एना माना गार पड़तो। मेहमान के कहियो ही चाल चलन खराब हो बुझलही। गदिया के कथि कइल कौआ गाय कइल कौआ कुछो ना आगा बाजी अबै छलैया दीदी पटक जाइ छलैया आ हल्लो करती या मेहमान या चाय पीलू नहीं पियै छलैया। भरि गाँव लोक हमरा दूसै छला कहिया ही कथी जे माय हमर छतरुआ न भुजुआ बनैने है। हां खा लियला चाय नाश्ता क लियला साँझ दबा के जाय ला अखनी जाय के जरूरत नहीं। कथि बदले गई my? खा के कहिया बाजी जाय ला भूखले न चल जाइला। हाँ। ये ये देखियो न my कथि कहि हबै ये कथि कहल किया ये my कथि कहै हा? हां तने बोलू मेहमान आन बाजी अबै छलौआ त तोरा ध दै छला भूखले प्यासे भागि जाइ छला। हां आ ये बाजी आयल है त मेहमान के कहि खा लिय लागे पी लिय ला साँझ पहर में चल जाइला। कथि? हां चल जाय के लागे। हां ये कैला ठिठियाइ छथिन मम्मी जी। देखियो हमरा my कहै छी त माइये कहू। अच्छा my my जी। हाँ हम दुनू प्राणी हाँ। खा पी के जाय ला छी आइले। मतलब मतलब हाँ। घर जमैया बन के रहल आइल छी। हां सब दिना। हां गए नहीं गए बाबू गए गए बाबू गए बाबू गभाने बाजी देली अधर जहिना अयली तहिना चलि जाओ गोर लगै छी। कैला? गए गए हमरा बुते ई भार नहीं उठतै गए जमाई के भार कमटा के है दीदी। नहीं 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 जहिना अयली तहिना चलि जाओ नहीं राखब। मनसा आय तोर my के नहीं रह देबू गे? अब नहीं रह दे त चलू ना। कत जेबे? कोन मुंह से जेबे? बाप मदार से हम झगड़ा क के लिए तोरे कान मा आ तू जे हमरा भौजाई के झोंटा पकड़ के पोटा बाहर क के जे मारली हिया रह दे तू घर में। आ ये त कथि करबै? देख जो तो अपना मतार के गोर लाग हाथ जोड़ केहू ना मनो रह दो पड़ती है गे। वो त यहां चुप चाप रहू मुंह बंद क के। My my गाय कथि कहै छै बेटी? गोर लगै छियौ। सोहागवती पुत्रवती नीक से रहू की बात? My गई रह दे ना। कैला गए? गई रह दे ना गए। गई ना कैला धिया पुता जकाँ करै छै तोरा राख के रहता त कैला हम 10 लाख खर्चा क के बियाह करेलियौ। गई की कहियौ? हां ससुरा में झगड़ा क के आयल छी दियादनी से। हम सिखैने छी कैला my के नाम बदनाम करै छै ससुरा से कोई झगड़ा क के अभी दियादनी संगे चल जाओ वही घर निमन होतो जो। गई my हां गई तोरे फायदा के लागी आयल छी हम दुनू प्राणी गए। जे कोन फायदा? देख अब तो तोरा एकोटा बाले बच्चा नहीं हो लदा के तो हम ही दुनू प्राणी छियौ नै तै दुआरे सोचलियै दुनू को बेटी से घर सोचले बड बढ़िया बात लेकिन जकरा एगो बेटो रहै है दीदी त बेटा सा सुख होय है नहीं। अपन बेटा आगि लऽ कऽ आगा आगा जाइ है आ समाज के बेटा उठबै है। बेटी हमरा समाज बड़ीटा के यहाँ चलि जाउ, अहाँ ने बात बुझू। गई माय गई, रह दे ना भाई, केना करै ओइ छै? मेहमान वाला बात होइ, जहिया तरुआ देबै तहिया हुरि लेत आ जहिया साग भात होतै तहिया पूरे गाम के खिदियान से करत। जब नहि रखबै हम। तब तू अपना जमाई के नहीं चिन्है छी। कथी? गे नूनो भात खाय ला जे देबही हाँ। त काकी सबके जे तू कह लागी मांस भात खाइ लिए। तऽ सुन, ओकरा अपना घर लऽ जो, कथी कहै, जुत्तो लात जे खतै तऽ भरि गाँव कहतै भात दालि तरकारी खेलिए। लऽ जो, जो नहीं। नहीं रह देबही गई? गै, जब रखे के मन हो तऽ यानी आ साँइ मानतौ तब ना। कहू ना। जमाइ बनि कऽ रहतै तऽ खाना खिएबे, नाश्ता खिएबे, पठा देबै। हाँ। रह चाहे है तऽ बेटा बनि कऽ रह, जिंदगी भरि रखबै, मानता? सच्चो? नहीं मानता। गई पूछै छियौ गई एक बात। बेटा यही बनतौ तभिए रखबै। यही माई कथी कहलक, सुनो ना। कथी कथी कहलको गे? कह न जल्दी। माई कहलक ग, हाँ। जमाई बन के रहते नै हाँ। तखन त खा लिये लागी आ चल जाए लागी, रही के है हाँ, रह के दा। बेटा बन के रहू, जिंदगी भर राखत। हाँ। मतलब जमाई बन के रहबी तऽ नहीं रह देते आ बेटा बन के रहबै तऽ जिंदगी भरि रह देते। हाँ, यही आई नहीं रहबै, तुम पिला साथी छी। मैं तोरो मुतार के दिमाग न हो। हेलो मम, माई जी। हाँ सन, कहू। Thank you, thank you, thank you. कहलिए हाँ। अदना अदना बात के लागी जहाँ बेल गबी छलिए। हाँ। एकटा।